नमस्कार सब गोटे के स्वागत है हमर चैनल मिथिला फूड में। हम संचिता कर्ण। आइ हम बाजार जकाँ जेली बहुत आसान तरीका से घर में बनाबऽ जा रहल छी। ई रेसिपी शुरू करऽ से पहले यदि हमर चैनल मिथिला फूड के सब्सक्राइब नहीं केने छी तो प्लीज सब्सक्राइब करब आ जेली के रेसिपी नीक लागत तो वीडियो के लाइक करब आ अपन साथी सब में अपन रिलेटिव सब में सेहो शेयर करब। चलू तऽ आब देरी नहि कऽ कऽ वीडियो शुरू करै छी। जेली बनाबऽके लेल एतऽ हम लऽ लेने छी जेली क्रिस्टलके एकटा पैकेट। ई जेलीके पैकेट अहाँके कोनो भी किराना दोकानमे बहुत आसानीसँ मिल जायत। सबसँ पहिले हम एहि पैकेटके फोड़ि लै छी। ई जेली के पैकेट फोड़ि लेला के बाद एहि के भीतर में एकटा आरो जेली क्रिस्टल के पैकेट छै। आब एहि दुनू के हम एकटा बाटी में राखि कऽ नीक जकाँ से मिक्स कऽ लेब। आब एहि बाटी में हम राखि लै छी जे जेली के क्रिस्टल सब छल पैकेट में, ओ साथ में एहि के भीतर में जे दोसर छोटका पैकेट छलैया सेहो हम फोड़ि कऽ एहिमे मिक्स कऽ लै छी। ई जेली के क्रिस्टल सब बाटी में राखि लेला के बाद एहिके हम चम्मच लऽ कऽ नीक जकाँ से मिक्स कऽ लै छी। ई दुनू एकदम नीक जकाँ से मिक्स भेनाइ जरूरी छै। ई दुनू जेली के क्रिस्टल सब जते नीक जकाँ से मिक्स भेल रहतै ओते नीक जेली बनतै, ताहि दुआरे एहिके हम एकदम नीक जकाँ से मिक्स कऽ लै छियै। एहिमे कनिको गुठली नहि छै। ई दुनू पैकेट नीक जकाँ से मिक्स कऽ लेला के बाद एतऽ हम गैस पर धऽ देलियै पानी खौलऽ के लेल। पानी एतऽ हम आधा लीटर लेने छी। पानी नीक जकाँ से खौल गेला के बाद एतऽ हम गैस ऑफ कऽ देलियै। 1 मिनट के लेल पानी हम कनिक ठंडा होबऽ दै छी। पानी के एतऽ हम हल्के ठंडा होबऽ देलियै। ताहिके बाद जे हम मिक्स केने छलियै जेली क्रिस्टल सब ताहिके हम धीरे धीरे राखि कऽ एहिमे मिक्स कऽ लै छी। आब एहिके हम चमचासँ चलबैत नीक जकाँसँ मिलेबिते मिक्स कऽ लै छी जाबे तक कि नीक जकाँसँ पानिमे नहि घुलि जेतै ताबे तक हम एहिके चलबिते मिक्स कऽ लेब। एहि पानिमे जेली क्रिस्टल बाहे कोनो दोसर चीज देबऽके आवश्यकता नहि पड़ै छै। एहिमे चीनी सेहो मिलायल रहै छै। पानिमे तऽ जेलीके क्रिस्टल सब एकदम नीक जकाँसँ मिक्स भऽ गेलैए। आब एहिके हम राखि लै छी एकटा बाटीमे आओर साथमे पेपर कप सेहो लऽ लेने छी। एतऽ घरके कोनो भी बर्तन लऽ सकै छी जेलीके जमाबऽके लेल। जेलीके अहाँ जाहि शेपमे बनाबऽ चाहै छी ओहि शेपके कोनो भी बर्तन लऽ कऽ एहिमे राखि कऽ जमा सकै छी। जेलीके जमाबऽके लेल 45 मिनटसँ 1 घण्टाके टाइम लगै छै, एहिसँ बेसी टाइम नहि लगै छै जेलीके जमाबऽके लेल। एहिके हम जमाबऽके लेल कपमे आओर बाटीमे राखि लेलियै। एहि जेलीके अलग अलग कलर देबऽके लेल एतऽ हम फूड कलर लऽ लेने छी। फूड कलर एतऽ ऑप्शनल छै, बिना फूड कलरके भी बना सकै छी। एकटामे हम ग्रीन फूड कलर राखि लेलियै 2-3 बूंद। एहिके हम चम्मच लऽ कऽ एक बेर नीकसँ मिक्स कऽ दै छी। दोसर कप में हम 2-3 बूंद रेड फूड कलर राखि लेलियै। अहूके हम चम्मच लऽ कऽ नीकसँ मिक्स कऽ देलियै। अहिना कऽ एतऽ हम 2टा कप में रेड फूड कलर राखि लेलियै आ 2टा में ग्रीन। जे कनि बचि गेल छलैया एहिके हम स्टील वाला छोटका गिलास में राखि लेलियै। एतऽ हम जेली के जमऽ के लेल एकटा बाटी में और 4टा पेपर कप में साथे एकटा स्टील गिलास में राखि लेलियै। आब एहिके हम जमऽ के लेल छोड़ि दै छी 1 घंटा। 1 घंटा के बाद हमर जेली नीक जकाँ से बनि कऽ सेट भऽ गेल छै, देख सकै छी। आब एहि जेली के हम साइड साइड से एकर किनारा छोड़ा दै छी एकटा चाकू लऽ कऽ। एहि किनारा के अलग कऽ देलासँ ई इजीली निकलि जाइ छै। आब एहि बाटी के पलटा कऽ हम ई जेली के निकालि लै छी। देख सकै छी जेली कते सुंदर बाटी के शेप में बनल छै। अहिना कऽ हम कप सबके सेहो एकर साइड साइड के किनारा सब अलग कऽ दै छियै, ताहिके बाद एहिके हम निकालि लै छी। अहिना कऽ हम दोसरो कपमे का जेलीके साइडसँ किनारा छोड़ा दै छी एकटा चमचा लऽ कऽ। चमचोसँ ई बहुत इजीली एकर किनारा अलग भऽ जाइ छै आ बहुत आसानीसँ ई जेली बाहर निकलि जाइ छै एना कऽ छोड़ेलासँ। देख सकै छियै तऽ वीडियोमे ई जेली कते नीकसँ गिलासके शेपमे बनि कऽ तैयार भऽ गेल छै। अहिना कऽ जे बाकी बचल छै जेली सब, सबके हम किनारा सब छोड़ा कऽ एहिके हम निकालि कऽ राखि लै छी। अहिना कऽ हम एक एक कऽ सब जेली सबके निकालि लेलियै। ई जेली सब खाइके लेल आब रेडी छै। एना कऽ बहुत आसानी तरीकासँ जेली घरमे बनि जाइ छै आ जाहि शेपमे बनाबऽ चाहै छी ताहि शेपमे अहाँ बना सकै छी। ई जेली घरमे बनेनाइ बहुत सिम्पल छै आ बहुत कम समयमे सेहो ई जमि जाइ छै। 1 घण्टासँ बेसी टाइम नहि लगै छै जेलीके जमऽके लेल। एहिके 3 से 4 दिनके लेल फ्रिजमे स्टोर कऽ कऽ भी खा सकै छी, बच्चा सबके दऽ सकै छी। ओना तऽ ई जेली एते टेस्टी होइ छै कि एक दिनसँ बेसी बच्चा सब चलहे नहि दै छै। ई जेली हर घरमे बच्चा सबके बहुत पसन्द पड़ै छै आ बहुत जल्दीमे ई बनि जाइ छै। यदि ई जेलीके रेसिपी नीक लागल हैत तऽ हमर वीडियोके लाइक करब आ हमर चैनल मिथिला फूडके सब्सक्राइब नहि केने छी तऽ प्लीज सब्सक्राइब करब आ अपन साथी सबमे सेहो शेयर करब। एकटा जेलीके एतऽ हम काटिओ कऽ देखा दै छी। एहि जेलीके कोनो बड़का बर्तनमे भी एके ठाममे जमा कऽ एहिके चाकूसँ पीस पीस काटि कऽ बच्चा सबके खाइके लेल सर्व कऽ सकै छी कोनो भी बाटीमे। ई जेली एना कऽ घरमे बनेलासँ मार्केटसँ बहुत सस्ता पड़ै छै। देख सकै छी कतेक सुन्दर बनल छै। ई जेलीके रेसिपी केहन लागल से हमरा कमेंटमे जरूर बतायब। ई वीडियो देखऽके लेल सब कोई के बहुत बहुत धन्यवाद। आब हम फेरसँ भेटै छी दोसर वीडियोमे दोसर रेसिपीके साथ।